वर्षा ऋतु होइ ने, अखाड़, साउन, भादो, तऽ बाढ़ि अबै तऽ गाछ वृक्ष सब उखड़ि जाइ हइ, गाँव घर सब दहा जाइ हइ। पहाड़ सब कटानमे होइ हइ, ओहि कटानीमे पहिरो हुरी बतासमे जेकि गाँवके गाँव सब कटानमे चलि जाइ हइ, जङ्गल बाड़ सब चलि जाइ हइ, गाँव घर सबमे पानि सब डूबि जाइ तऽ तेनाहिते भ्रष्टाचारीके बाढ़ि हइ। आ ई भ्रष्टाचारीके बाढ़ि कतऽसँ निकलि रहल हइ तऽ वर्तमान सरकार हइ ओकर स्रोत बिन्दु। एकरा विषयमे हमसब तऽ अखन तक कोनो एहन गलत कैलकुलेशन नहि। आओर दोसर बात की है कि इनका आब रिटायर होइके 4-5 महीना मात्रे बाँकी छलै, तऽ ओहि अवस्थामे नहि हटाबैके चाही। कुलमान जी एहि देशके अन्हारसँ पूरा इजोत कऽ देलखिन, एहिमे कोनो दुइ मतके बात नहि छै। हरेक जनताके बुझल छै जे एहि देशमे लोड सेटिंगके कारणसँ लोकके बहुत सारा स्थिति भोगऽ पड़ैत रहै छलैए, जे अखनके अवस्थामे कुलमान जी बहुत नीक ढङ्गसँ काज केलखिन, हरेकके मन मस्तिष्कमे बैसल रहलखिन हँ। जनता जकरासँ सुख प्राप्त केलकै ओकरे अगर अहाँ पदसँ हटा देबै, ओहि जनताके की हेतै? जे सुख सुविधा प्राप्त करै छलै ओ तऽ आब कोन दिशामे जेतै ताहिके ठेकान नहि छै। ताहि लेल जनताके आक्रोश, सरकार विरुद्धके नारा, जुलूस, सरकारसँ जे उचित मांग छै से जनता राखि रहल छै। आ ओहिमे की है, कमीशनके खेल है, देले होती 2, 4, 10, 20, 50 करोड़, ओहि हिसाबसँ ओ लेलकै, कऽ देलकै। मतलब सरकार एहिठमन गलत छै? हँ, गलत छै। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन, जखन कोनो धियापुता गलती करै छै तऽ ओहि गलतीके माफ कयल जा सकैए, मुदा जखन कोनो अभिभावक गलती करै छै तऽ ओहि गलतीके परिणाम कतेक आदमीके भुगतऽ पड़ै छै से तऽ सभगोटे अनुमान कऽ सकै छी। कुलमान घिसिङके बारेमे एखन ककरोसँ ई बात चुकल नहि हैत, सभगोटेके बुझले अछि। कुलमान घिसिङ विद्युतीय प्राधिकरणके कार्यकारी कार्यकारी निर्देशक छलखिन हँ। हुनका नेपाल सरकार द्वारा हटायल गेल छै। हुनका हटेलाके बाद जनता सब बहुत बेसी आक्रोशित भेल छथिन। सरकारेके किछु दल सबसँ लऽ कऽ विद्यार्थी, शिक्षक, आमजन सब विद्रोहमे लागल छथिन कि हुनका किया हटायल गेलै। जनता सब कहै छथिन कि जहियासँ कुलमान घिसिङके कार्यकारी निर्देशकमे नियुक्ति भेलैए ओहिके बादसँ जे देशके अवस्था छलैए, विद्युतीयके समस्या सब छलैए, बहुत बेसी हद तक सुधार भेलैए। पहिले गाँव गाँवमे विद्युतीयके समस्या छलै, गाँव गाँवमे विद्युतीय सब नहि पहुँचल छलै, जाहिके वजहसँ जनता सबके गर्मीमे रातिमे बहुत बेसी समस्या होइ छलै। मुदा ओहि सब समस्याके समाधान केलखिन, हरेक क्षेत्रमे विद्युतीय पहुँचेलखिन, सङ्गे लोड सेटिंगके जे समस्या छलैए ओहो खतम केलखिन। मध्य प्रदेशमे विद्युतीयके लऽ कऽ जे सबसँ बेसी समस्या छलैए, देश भरिके बात करी तऽ ओहो बहुत धरि तक सुधार भेल छै, ई जनता सबके कहब रहल छै। जखन कुलमान घिसिङके हटाबऽके बात भेलै तऽ कुलमान घिसिङ कहलखिन कि हमरा कार्य सम्पादनके मूल्याङ्कन कमसँ कम 95% हेबाक चाही, मुदा नेपाल सरकार हुनका 0 दऽ कऽ पठाओल गेलै। ऊर्जा मंत्री द्वारा 0 कऽ कऽ पठायल गेलै। ओहिके बाद मंत्री परिषदमे बैठक कऽ कऽ हुनका हटायल गेलै। ओहिके लऽ कऽ अखन देख रहल छी, जेनाकि हम पहिलहुँ कहलियै कि बहुत बेसी आक्रोशित भेल छथि। जब सब ठमन सब विद्यार्थी सब होइ, कॉलेजके विद्यार्थी सब होइ, आम जन सब होइ, विभिन्न स्थान सबमे जाकऽ प्रदर्शन कऽ रहल छथिन कि हुनका वापस लाउ, जखन कि कुलमान घिसिङके कार्यकाल समय एखनो बाँकी छलैए। ओहिके बावजूदो हुनका हटा कऽ हितेन्द्र देव साक्यके राखल गेल छै। तऽ ओहि विषयमे हुनका किया हटायल गेलकै, हुनका हटेलाके बाद की कहऽ चाहै छथिन जनता सब, हुनका सबसँ बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? अमरेश कुमार यादव। एखन कुलमान घिसिङके हटा देल गेलै, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? ओहि विषयमे हम इएह कहऽ चाहै छी कि जेनाकि वर्षा ऋतु होइ ने, अखाड़, साउन, भादो, तऽ बाढ़ि अबै तऽ गाछ वृक्ष सब उखड़ि जाइ हइ, गाँव घर सब दहा जाइ हइ। पहाड़ सब कटानमे होइ हइ, ओहि कटानीमे पहिरो हुरी बतासमे जेकि गाँवके गाँव सब कटानमे चलि जाइ हइ, जङ्गल बाड़ सब चलि जाइ हइ, गाँव घर सबमे पानि सब डूबि जाइ तऽ तेनाहिते भ्रष्टाचारीके बाढ़ि हइ। आ ई भ्रष्टाचारीके बाढ़ि कतऽसँ निकलि रहल हइ तऽ वर्तमान सरकार हइ ओकर स्रोत बिन्दु। मतलब भ्रष्टाचारीके बाढ़ि एशिया महादेशमे सबसँ जादा अखनी कतऽ बढ़ि रहल हइ, पूरे एशिया महादेशके बात कहू तऽ भ्रष्टाचारीके बाढ़िके मेन स्रोत उद्गम बिन्दु ई वर्तमान सरकार के पी ओली सरकार, ई देउपा सरकार, एगोके किडनी फैल, एगोके जीए काटल हइ, आ एहिनेसँ ओहिके लागल हइ प्रचण्ड। तऽ ई भ्रष्टाचारीके दलदल बिन्दुनेसँ ई बाढ़ि हइ ने, तऽ ई मतलब ई भ्रष्टाचारी रूपी बाढ़ि नेपालमे कहियो नहि बन्द होइ आ ई एशिया महादेशके डुबा दै। ताहि दुआरे आम जनता बोलू एहि भ्रष्टाचारी रूपी बाढ़िमे डूबिकऽ मरि जाइ। ताहि दुआरे कुलमान घिसिङके ओहि बिजली विभागमे एतेक बढ़िआँ सुधार कयने हइ, बिजली विभागमे घर घर बिजली पहुँचौने हइ, अन्धकारके भगौने हइ, एगो स्वर्ग स्वर्ग स्वर्गके अनुभूति करौने हइ। आ तेहन एगो प्रमुख व्यक्तिके पदसँ हटा कऽ ई ई ई वर्तमान सरकार की देखबऽ चाहै हइ? प्रधानमन्त्री के पी ओली आ शेर बहादुर देउपा, ई तोरा ई सरकार जेकि सब दिन ई भ्रष्टाचारीके दलदल एहि नेपालमे रहै आ ई नेपाल देश पूरा एशिया महादेशके डुबा दै। मतलब नेपालके विकास नहि होइ, पूरा एशिया महादेशके डुबा दै, तऽ नेपालके तऽ बाते छोड़ि दियौ। ताहि दुआरे एशिया महादेशके जतेक देश सब हइ से वर्तमान सरकारके विरुद्धमे आवाज उठबऽ पड़लै। अच्छा, हुनका हटा देलकै तऽ हुनका न्यायके लेल जनता सब की करतै से कहियौ। आब जनताके लेल तऽ ओ तऽ बहुत नीक काज केलखिन ने, आब जनता की करथिन हुनका न्याय भेटाबऽके लेल? तऽ ओकरा न्याय भेटबऽके लागि जनता सब तोरा कुलमान घिसिङके सपोर्टमे सड़कपर उतरऽ पड़लै। आ एहि जे ई भ्रष्टाचारके बाढ़ि बार बार ई नेपालमे जे सञ्चालन कऽ रहल हइ, पूरा नेपालमे गली गलीमे, रोड रोडमे, गाँव गाँवमे, घर घरमे भ्रष्टाचारी रूपी बाढ़ि ई के पी ओली सरकार, ई देउपा सरकार जे फैलाबि रहल हइ, तऽ एकरा दुनूके विरुद्धमे हरेक नागरिकके आवाज उठबऽके हइ। आ एहन व्यक्ति सब हइ से ई भ्रष्टाचारीके भ्रष्टाचारीके उद्गम बिन्दु ई वर्तमान सरकार पूरा नेपाल देशके नरकमे डुबाबि रहल हइ। आ एहि नरकसँ बचौतै के? तऽ कुलमान घिसिङ, विद्युतीय हाँ, विद्युतीय प्राधिकरणके कर्मचारी अध्यक्ष जे ओकर मेन अथी हइ, फाउंडर हइ विद्युतीय प्राधिकारी कारणके, तऽ उहे अहाँके एहि नेपालमे किछु विकासके विकसित देश बनबऽमे ओकर मेन हाथ हइ। आ ताहि आदमीके हटा कऽ आ ई वर्तमान सरकार हइ से पूरा नेपाल आम नेपाली जनताके नरकमे डालि रहल हइ। आ ओहिमे किछु मस्ती लूटऽवला, मौज मस्तीमे डूबऽवला ई भ्रष्टाचारी सरकार अपनो डूबतै आ पूरा एशिया महादेशोके डुबा देतै। ताहि दुआरे एशिया महादेशके आम पूरा एशिया महादेशके जतेक सरकार सब हइ ओहू सरकार सबके आ नेपाली पीपुल सबके, आम नेपाली जनताके एहि वर्तमान सरकारके विरुद्धमे आवाज उठबऽ पड़तै रोड पर आबिकऽ। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भऽ गेल कुशेश्वर ठाकुर, घर भऽ गेलै जनकपुर, वार्ड नंबर 7। अच्छा, एखन किछु दिनसँ देख रहल छियै कुलमान घिसिङके लऽ कऽ चर्चा भऽ रहल छलै, आब तऽ हुनका ओहि पदसँ हटाइयो देलकै, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? एहि विषयमे तऽ हटाबैके मतलब की होइ, कोनो पदाधिकारी गलत केलक है ने तऽ हटा देलक तऽ ठीके है, ओ गलत कऽ रहल है तऽ। लेकिन एकरा विषयमे हमसब तऽ अखन तक कोनो एहन गलत केलकै से नहि। आओर दोसर बात की है कि इनका आब रिटायर होइके 4-5 महीना मात्रे बाँकी छलै, तऽ ओहि अवस्थामे नहि हटाबैके चाही। कोनो एहन होइतै कि जघन्य अपराधे कऽ देलकै है ने, करप्शन कऽ देलकै बेसी, तऽ ओहन सबूतो नहि देलकै सरकार, हटेलकै तऽ होइ छै ने कि गवर्नमेंट एहन बदमाशी केलक तऽ हम एकरा हटा देली, बर्खास्त कऽ देली। आब ऑटोमेटिक अपना स्वार्थ अनुसार तऽ हटाना बढ़िआँ बात नहि छै। अच्छा, जेनाकि आमजन सब कहै छथिन ने कि कुलमान घिसिङके अयलाके बाद देश भरिमे विद्युतीय सम्बन्धी बहुत बेसी समस्या सुधार भेलै, एहि बातपर कते सहमति देबै? हाँ, ई बात तऽ सही है। अगला तऽ हमसब भोगले छी ने, बहुत लोड शेडिंग होइ छलै, अनावश्यक अहाँके इन्वर्टर फलना चिलना, आब नहियो क्षमता है तैयो आब मोबाइले चलाबऽके है, कम्प्यूटर चलाबऽके है, तऽ अनावश्यक सर सापट लऽ कऽ लोक कीनै छलै, ई तऽ बढ़िआँ बात नहि छलै ने। आ ई लोड शेडिंग मुक्त भऽ गेलै तऽ ओते तऽ आदमीके राहत मिललै। अच्छा, जाहि हिसाबके ओ कार्यकारी निर्देशक छलखिन हँ, यदि आब जे नियुक्ति भेलखिन ओ यदि ओहन नहि भेलखिन तऽ केहन प्रभाव पड़तै? तऽ देश दुर्घटना तरफ जा रहल है, हमसब इएह अनुमान कऽ रहल छी कि अखनके जे अवस्था है ने, तऽ जे देशमे जे दुर्घटना होइवला रहै तऽ एहने एहने किसिमके क्रियाकलाप सब होइ है कि देशमे। अच्छा, तऽ सरकारके जे एक कदम छै जाहिमे अपने कहलियै कि एहन कोनो प्रूफ नहि छोड़लकै जे आब हुनकर कोनो गलती केलकैए, तऽ आब गलती रहितै तऽ देखबितै कि हँ फल्लाँ एना केलकै तऽ हटा देलकै। ओ चीज नहि देखेलकै, ओकर बावजूदो हुनका हटायल गेल छै। तऽ जनता सरकार बीचके सम्बन्धमे कतेक बेसी इफेक्ट पड़तै ई चीज? इफेक्ट ये पड़तै कि अब एहि एहि सरकार पर मतलब जनताके खेत विश्वास नहि रहतै, ये सब होतै। की लए तऽ अहाँ बिना अभियोगके आ ओहन ओहन जिम्मेवारी पदमे रहऽवला आदमीके हटा देबै, या अहाँके सरकारके ओ नहि मानैए, कोनो बहुत बड़ा जुल्म अन्याय कऽ रहल हइ, तऽ एगो बात हइ। लेकिन ओ सही आदमी आ सही काम कऽ रहल हइ तऽ हटेबै, तऽ ओहन तऽ एहि देशमे बहुतो आदमी होतै ने, बहुतो जगहमे लोकसभ हइ, संवैधानिक अंग सबमे हइ आदमी सब, तऽ ओहो चाहबै तऽ अहाँ हटा देबै, ई कोन मतलब भेलै? ई तऽ अराजकता तरफमे जा रहल है ई देश। अच्छा, तऽ आब हुनका न्याय भेटै, ओहिके विषयमे की कहऽ चाहबै? एहिके विषयमे आब मानि लो पब्लिकके, पब्लिक तऽ की मारि पीट करऽ नहिए जेतै, आवाजे नहि देतै आब आवाजके। लेकिन जनगुनासोके ई सरकारके महसूस करैके चाही कि इएह कहब। आब हमरा सबके संगमे राष्ट्रिय मुक्ति पार्टी नेपालके केन्द्रीय सदस्य छथि, हुनकासँ बातचीत करै छी कुलमान घिसिङके विषयमे जे हुनका हटेलकै। की कहऽ चाहबै अपने हुनका विषयमे? सबसँ पहिले तऽ की छै कि कुलमान जी एहि देशके अन्हारसँ पूरा इजोत कऽ देलखिन, एहिमे कोनो दुइ मतके बात नहि छै। हरेक जनताके बुझल छै जे एहि देशमे लोड सेटिंगके कारणसँ लोकके बहुत सा स्थिति भोगऽ पड़ैत रहै छलैए, जे अखनके अवस्थामे कुलमान जी बहुत नीक ढङ्गसँ काज केलखिन, हरेकके मन मस्तिष्कमे बैसल रहलखिन हँ। आओर ओ जे भी कारण होइ, हमरा जानकारी अनुसारमे हुनकर अवधि अहाँके साउन या भादोमे खतम होइत रहलै। ई कतहु ने कतहु अहाँके पूर्वाग्रही कोनो व्यक्तिके नीक लागला नहि लागलाके कारणसँ अहाँके हिनका हटा देलकै हँ। ई आपत्तिजनक बात छै। अहाँके एहिठाम 2/3के सरकार छै, 2/3के सरकारमे जे एहिठाम कांग्रेस एमालेके दुनूके संयुक्तिके सरकार छै, ई रवैया ई गलती सबके कारणसँ आइ पब्लिक सबमे अहाँके विभिन्न किसिमके अहाँके आशा भरोसा सब जे छलैए, ओ आशा भरोसा सब सब अहाँके हटि रहल छै। मनमे विभिन्न किसिमके उत्फालवला बात सब आबि रहल छै, जाहिके कारणसँ ई अविलम्ब एकरा सचियानाइ जरूरी अइ। कुल मानके मात्रे नहि लगाइत अहाँके बहुत रास अहाँके एखनके काज सबमे अहाँके बाधा विघ्न सब देखा रहल छै। जेना काठमाण्डूके जे महानगरपालिकाके मेयरके अहाँके अभिव्यक्ति सब हम देखै छियै, ओहूमे कतहु ने कतहु असन्तुलनवला बात सब आबि गेल छै, जे राज्य पक्षसँ भऽ रहल छै, जे ओहिठाम अहाँके कर्मचारी सबके तलब देबऽमे कठिन भऽ रहल छै, मेयरके अपनो तलब भत्ता जे छै ओ लेबऽमे कठिन छै। ओहिठाम अहाँके कर्मचारी नहि पठा रहल छै, अहाँके पूर्वाग्रही ढङ्गसँ काज करि रहल छै। ताहि लऽ कऽ कमसँ कम ई व्यक्ति सब अपने आपके आचरण व्यवहारमे सुधार लाबऽके चाही, सरकारके जिम्मेवारी दायित्व जे हइ ओ पूरा होबऽके चाही। ताहि लऽ कऽ अहाँके निन्दनीय काज केने छै। एहिपर अहाँके हर एक व्यक्ति एहिपर अहाँके चिन्तितके विषय भऽ गेल छै, जे नीक अच्छा, करैवलाके प्रोत्साहन हेबाक चाही, ना कि दण्डित होबाक जेना चाही। लोक सब बहुतो आदमी सब कहै छथिन, अपनहु कहलियै कि कुलमान घिसिंग अन्हारसँ इजोतमे लऽ गेलै देशके। पहिले तऽ मध्य प्रदेशमे सेहो लोड सेटिंगके समस्या छलै, हुनका अयलासँ बहुत हद तक सुधार भेल छै, 99% बुझू सुधार भऽ गेल छै। तब हुनका हटेलाके बाद की प्रभाव पड़तै? आब एखन एना छै कि एहि देशमे अहाँके दलीय दलीय व्यवस्था छै। दलीय व्यवस्थामे भी अहाँके की छै, अहाँके एकल चिन्तनके लोक सब छै, एगो नस्लीय जात समुदायके व्यक्तिके वर्चस्वमे ई राजनीति छै। आओर एहिके कारणसँ अहाँके हरेक अन्य समुदायके लोकके अहाँके बाधा व्यवधान भऽ रहल छै। कुलमान घिसिंग जाहि समुदायसँ बिलोंग करै छै, ओकर अहाँके राजनीतिके पहुँचसँ बहुत दूर छै, सत्ता शासनसँ बहुत दूर छै। ताहि लऽ कऽ हमर सबके अभियान, हमर सबके सोच छै, ई देश अहाँके बहुल राष्ट्र देश छै, एहिमे अहाँके विभिन्न किसिमके अहाँ जाति धर्मके लोक छै। ओहि अहाँके जे सत्ता शासनमे लोक छै, जेना एकल जातीय एकल नस्लीय चिन्तनके लोकसब जे अहाँके सत्ता शासनमे छै, ओहि व्यक्ति सबके परास्त करऽ पड़तै, ओकरा सबके सत्ता शासनसँ हटाबऽ पड़तै। आओर ओहि वञ्चित समुदायके लोकसब जे भूसत्तामे रहल लोकसब हइ, सत्ता शासनमे ओ व्यक्ति सब जाकऽ सत्ताके अनुभूति लऽ कऽ आओर हरेक एक वर्गके अपन ई देश हइ, अपन ई अधिकार हइ, ई हमर अहाँके एहि देशमे स्वामित्व हइ, ई अनुभूति देबैवला अवस्था छै। ताहि लऽ कऽ हमसब तऽ अभी अहाँके संघर्षरत छियै। हरेक जगहपर अहाँ देखैत हेबै कि जाहिठाम अहाँके सरकारके गलती हइ ओहिठाम हमसब खबरदारी करिते आबि रहल छी। अखनो अहाँके पाथीबारामे अहाँके मुकुलके घटना जे भेल छै जे केबल कारके नो केबल कारवलामे ओहूठाम अहाँके प्रहरीके बहुत बड़ीटाके दमन भेलै, बहुत ढङ्गके ओहिठाम गोली आंसू गैस सब चललै, बहुते गोटा घायते सब भऽ गेल छै आओर अखन भी आन्दोलन जारी छै। ओहिके राय लिम्बू सब अहाँके पूरे आन्दोलनमे छै, जाहिके कारणसँ हमर सबके पहिलेसँ ही धारणा छलै कि एहि देशमे पूरा नस्लीय चिन्तनके हटा कऽ हरेक वर्गके प्रभुत्व साझा होइ, एहि ढङ्गके चीजके लागि हमसब संघर्षरत तऽ छिते छियै। अच्छा, जेनाकि कुलमान घिसिंगके बदला अखन हितेंद्र देवके राखल गेल छै, नियुक्ति कयल गेलै, तऽ एहन एहन जगह पर राजनीति तरीकासँ नियुक्ति कयल जेबाक चाही कि फाइट हेबाक चाही एहन जगहमे? देखियौ, आब एहि देशके संरचना आब कायदा कानून जे छै ओहि कायदा कानून अनुसारमे एहि एन सब बनल छै, तऽ ओहिमे की छै कि अहाँके वैकेंसी जे निकलै छै ने तऽ ओ वैकेंसी अहाँके अधिकृतसँ ऊपरके वैकेंसी एहि देशमे अखन धरि तक तेहन नहि निकलल छै, है ने। तऽ बाँकी पोस्ट सब अहाँके केने छै अहाँके राजनीतिक नियुक्तिके हिसाबसँ केने छै, मगर राजनीतियो नियुक्ति केने छै जे सक्षम व्यक्ति छै, जे काजवला व्यक्ति छै, जे काज करबाक चाही, ओहि व्यक्ति सबके अहाँके ओहिठाम राखक चाही। या तऽ कानून जखने अहाँके कानून संशोधन करऽ पड़तै अन्य चीजके लागि अहाँके कॉम्पिटिशनके बातके लागि, जे कॉम्पिटिशनमे जे आबैवला छै ओकरा अगाड़ी बढ़क चाही। एहि युगमे वास्तवमे कॉम्पिटिशन हेबाक चाही। तैँ तऽ आइ राजनीति नियुक्ति छै, तैँ तऽ आइ हुनका हटा देल गेलै। ओना हुनका हटाबऽके लगे कि हुनका हुनकर कोनो गलती हेतै चाहे कोनो कारण तेहन? आब की छै कि आन्तरिक बात तऽ जानकारी नहि अइ, है ने। कते दिनसँ हमसब जानै छलियै कि कुलमान जीके हटाबि रहल छै, हटाबि रहल छै। आब कुलमान जीके कोन गलतीके कारण हटेलकै ओ तऽ सरकारे जनतै, है ने। अखन धरि तक जनमानसमे ई बात नहि आयल छै कि कुलमान जी ई गलत केने छै, एहि कारणसँ एकरा हटेलकै से। कुलमान जी तऽ अहाँके सीधा बात एकेटा चाह, सब लोक एकेटा चीज बुझि रहल छै कि अन्हारसँ ई ज्योति दिस लऽ गेलै। नेपालमे चौतरफी अहाँके ज्योति बारि देलकै, अन्हारके पूरा हटा देलकै। ई बड़ीटाके काज केने छथि, ई बात तऽ छै ने लोकमे। तऽ अखन देख रहल छी विभिन्न ठाममे जनता सब आक्रोशित भेल छथिन। हँ। तऽ ओहि विषयमे की जी, जी। कहऽ चाहबै? जनता आक्रोशित होनाइ अहाँके स्वाभाविक बात छै। चौतरफी अहाँके बाट घाटमे अहाँके आन्दोलन छै, कतौक अहाँके राजा लाबऽके बात छै, तऽ कतौक अहाँके दल प्रतिके वितृष्णा छै, तऽ कतौक अहाँके दलके समर्थक लोकसब छै, है ने। ई अवस्था सब छै आबत बात सब। तऽ हमर कहब की छै कि जे विकृति छै, विसंगति छै, ओकर विरुद्धमे लड़ाइ हेबाक चाही। ओहिके लागि अहाँके खबरदारी हेबाक चाही। लोकतन्त्रमे बोलऽके स्वतन्त्रता, चलऽके स्वतन्त्रता, लिखऽ पढ़ऽके स्वतन्त्रता छै। एहिके मतलब ई नहि छै एहि स्वतन्त्रताके दुरुपयोग कऽ कऽ, जेना चलऽके स्वतन्त्रता छै तऽ हम हाथ हिला कऽ ककरो नाक फोड़ि देबै, चलैत कालमे ककरो अहाँके माथ फोड़ि देबै, ई उचित बात नहि अइ। तऽ ई अखन अहाँके एहिठाम अहाँके जे नेपाली कांग्रेस पार्टी आओर एमालेके मिला कऽ अहाँके संयुक्त ई सरकार छै, आओर ई सरकारके ई कदम सब अहाँके गलत छै। एहि बातके लागि जनताके बुझनाइ जरूरी छै। जखन जखन एहि देशमे अहाँके नेपाली कांग्रेस पार्टीके सरकार बनलै या नेकपा एमाले सरकारमे गेलै, ई सब अहाँके की केलकै, जनतामुखी काज नहि कऽ कऽ जनताके विपक्षके काज सब केने छै। आओर जनतापर अहाँके विशेष अहाँके जाहि हिसाबके करके भारीसँ बोका देने छै, लोकमे वितृष्णा आनाइ स्वाभाविक बात छै। ओना तऽ दल सब अहाँके बहुत रास काज सब केने छै, नहि केने छै सेहो बात नहि छै। बहुत ढङ्गके बाट घाटके व्यवस्था भेल छै, बहुत ठाम पुल पुलेसा बनल छै। एहि गामसँ ओहि गाम जाइ लागी बाट घाट नहि छलैए, ओ बाट घाट सब बनलैए। लोकके खाइ पीबऽके लागि भी तकलीफ रहै छलै पहिले, अखन अहाँके खान पानमे भी लोकके सुधार आयल छै, पहिरनमे भी सुधार आयल छै। ई अहाँके दलीय व्यवस्थामे ई सब भेल छै। मगर बहुत रास की छै कि कुछ नेता सबके गलतीके कारण अहाँके जनता अहाँके त्राहिमाम त्राहिमाम छै। ओ जनता सबके अहाँके ई पीड़ा छै, तऽ ओ नेता सबके अहाँके आचरणमे सुधार लाबऽ पड़तै, अपन संस्कारमे सुधार लाबऽ पड़तै, परिपाटीमे सुधार लाबऽ पड़तै, कानून संशोधन करऽ पड़तै। एहि युगके हिसाबसँ अहाँके देशके जिम्मेवारी आबऽ लगे जेना विषय वस्तुसँ बाहर चलि गेल छी, विषय वस्तुपर अबै छी। कुलमान घिसिङके नियुक्ति होबऽसँ पहिने केहन अवस्था छलै देशमे विद्युतीय प्राविधिकरणमे? ओ तऽ ककरोसँ छुपल बाते नहि छलैए। नहि सब दिन अहाँके की होइ छलै कि एतनो गर्मी रहै छलै तऽ लोड सेटिंग होइ छलैए, बिजली बत्तीके सुविधा ढङ्गसँ नहि छलै, अहाँके गर्मी बेसी रहै छलै तऽ लोकके बहुत अहाँके रास बड़ बीमारी होबैवला अवस्था छलै, त्राहिमाम त्राहिमाम। अहाँके होइत रहै छलैए, जे चीज सबसँ एखन अहाँके वञ्चित छलियै भेल। ई तऽ कहैवला बात की छै, सब सबगोटे अनुभूतिवला बात छै, सब अनुभूति नीके अनुभूति पेने छलै कुलमान जीके अयलाके बाद। अच्छा, हुनका न्याय भेटे, आब हुनकर कार्यकाल तऽ अखन किछु महीना बाँकी छलै। जी जी। तऽ न्यायके लेल की सब प्रयास हेबाक चाही जनताके तरफसँ? आब जखन जेना हम अहाँ जे संवादके लिए इहो अहाँके कुलमान घिसिङके लागि अहाँके जे पब्लिकके जे वॉइस छै, पब्लिक प्रतिके जे पॉजिटिव धारणा छै कुलमान जीके लागि, ई संघर्षेके एकटा बात छै। ई संघर्षे छै कुलमानके पुनः ओहिठाम अहाँके स्थापित कयल जाय है ने, आओर जे राज्य पक्षसँ जे गलती भेल छै ओहिके लागि ओकरा सुधार करऽ पड़लै, माफी मांगऽ पड़लै। एहि चीजके लागि जन दबाव हरेक पब्लिकसँ होबक चाही। अच्छा, एकटा बहुत महत्वपूर्ण प्रश्न अइ, जखन हरेक जनताके बुझल छै कुलमान घिसिङके बारेमे कि कुलमान घिसिङ बहुत नीक काज केने छथिन, हरेक आदमी कहि रहल छै, ओकर बावजूदो सरकार ओकरा हटेलखिन, जी ई किया? सरकार अहाँके की छै कि जते गोटे अहाँके नीक काज करैवला छै, जते गोटा अहाँके अधिकारके बात करै छै, जते गोटा पहचानके बात करै छै, जते संस्कृति सभ्यता जोगाबऽके बात करै छै, तकरा सब पर अहाँके बराबरी प्रहार केनही छै। ई नया बात नहि छै। ओ चाहै छै कि जे दोसर गोटा नीक कहै छै ओ नीक नहि होबऽके चाही, हम जकरा नीक कहै छी ओ नीक होबऽके चाही। ताहि लऽ कऽ ई दृष्टिकोणे सरकारके गलत छै। हम पहिले तऽ कहि देलियै, ई नस्लीय चिन्तनके बात छै। वहीमे अहाँके कुलमान घिसिङ नहि भऽ कऽ कुलमान कोइराला रहितै आ ई अवस्था नहि अइतै, कुलमान दाहाल रहितै ई अवस्था नहि अइतै, कुलमान नेपाल रहितै तऽ ई अवस्था नहि अइतै। नहि बुझलियै? तऽ ई की हइ कि ओकरा सबके नस्लीय चिन्तने आबि गेल छै मनमे, ओकरा सबमे विभेदके सोचे आबि गेल छै। अहाँके एगो मधेसी पर, एगो दलित पर, एगो जनजाति पर ई अवस्था। अखने भखरे संगीता मिश्राके घटना देखने हेबै, ओ अहाँके पूरा क्राइटेरिया ओकर मीट कयल छलै, ओ अहाँके कॉम्पिटिशनमे आगाँ छलै, ओ बनैवला छलै, तैयो ओकरा वञ्चित कऽ देलकै, नहि बनेलकै नहि। तऽ ई सब अहाँके की हइ कि विभेदके शिकार करि रहल छै। ई सब अहाँके विभेद आओर बढ़ा रहल छै, जनता निराशा भऽ रहल छै। ताहि लऽ कऽ जनताके ई बात बुझऽ पड़तै। आओर एहिके लागि अहाँके की छै, व्यक्तिके गलतीके कारण व्यक्तिके सजाय मिलक चाही, ना कि पूरा समुदायके। राजनीति करिते मात्र सब नेता खराब आ सब पार्टी खराब से बात नहि छै। व्यक्ति अगर कोनो भी पार्टीके अगर खराब छै, व्यक्तिके कारण चरित्र ओकर खराब छै, ओहिके विरुद्धमे साझा लड़ाइ एकजुट भऽ कऽ आगाँ बढ़क चाही। आओर एहिपर अहाँके सब गोटाके एगो विचार अपन प्रकट करक चाही। अच्छा, सरकारके एहन डेगसँ जनता आ सरकार बीचके सम्बन्धमे कते बेसी प्रभाव पड़तै? देखियौ, की छै कि जनता तऽ अनुभूतिए नहि पाबि रहल छै कि खास कऽ कऽ विश्वासके बात करी तऽ अविश्वासके बात करी तऽ बहुत निराश छै जनताके। ई सरकार प्रतिके अहाँके स्नेह देखाइए नहि रहल छै, आओर सरकार ई अनुभूतियो नहि देलकै ने, तऽ जनता अहाँके निराश छै सरकार से। ओ अनुभूति नहि पाबि रहल छै कि सरकार जनतामुखी सरकार छै, से नहि पाबि रहल छै। की नाम भेलै अपनेके? मनोज शाह। एखन जे नेपाल सरकार कुलमान घिसिङके हटा कऽ एकटा नवका पदाधिकारीके जे नियुक्ति केलखिन हँ, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? ओहि विषयमे नेपाल सरकारके ई निर्णय जनताके विरुद्ध छै से कहब। आओर मुल्कमे पहाड़, मधेश, तराई, हिमाल हर जगह जे आइ बल्ब बढ़ि रहल छै, जे इलेक्ट्रिकके सुविधा ले रहल है, हुनकर देन छै। विगतमे की भेल रहै ताहि दिसन नहि जाकऽ वर्तमान अवस्थामे कुलमान घिसिङके जे योगदान छै एहि राष्ट्र प्रति बाँके काबिले तारीफ छै। एखन देख रहल छी जनता सब बहुत बेसी आक्रोशित भेल छथिन, ई आक्रोशित भेनाइ कते तक उचित छै? जायज छै, जनता अपन राइट मांगि रहल छै। जनता जकरासँ सुख प्राप्त केलकै ओकरे अगर अहाँ पदसँ हटा देबै, ओहि जनताके की हेतै? जे सुख सुविधा प्राप्त करै छलै ओ तऽ आब कोन दिशामे जेतै ताहिके ठेकान नहि छै। ताहि लेल जनताके आक्रोश, सरकार विरुद्धके नारा, जुलूस, सरकारसँ जे उचित मांग छै से जनता राखि रहल छै, ओ एकदमे उचित छै। आओर जब तक सरकार कुलमान घिसिङके पूर्व बहाल नहि करतै तब तक ई जनता तऽ अभी कम संख्यामे छै, आबऽवला दिनमे अहूसँ बेसी आक्रोशित होइके हमसब हमरा देख रहल छी। अच्छा, कुलमान घिसिङसँ हुनका कार्य सम्पादकमे नियुक्ति करऽसँ पहिनेके अवस्था केहन छलै? हुनकासँ पहिले ई 24 घण्टामे प्रत्येक 3 घण्टा 4 घण्टामे आधा घण्टा 1 घण्टा गैप रहै छल। गर्मी, चण्डाल गर्मी छै नेपालमे। एहन गर्मीमे, गर्मी याममे बाल बच्चा सब बिना पंखाके इलेक्ट्रिक विहीन भऽ जाइ छलऽ। ताहि पश्चातो सरकार ध्यान नहि देलका। कतऽ ने कतऽ जनताके लागि तऽ ओ भगवाने स्वरूप भऽ गेल कुलमान घिसिंग जी। हुनका पद देलका, ओ अपन नजरियासँ सारा व्यवस्था केलखिन आओर जनता ताहि दिनसँ आज तक इलेक्ट्रिक प्रति जे एतेक खुश छै तकर सीमा नहि छै। एकर उदाहरण सब देल जाइ छै विभिन्न ठाउँमे, विभिन्न कार्यक्रम सबमे, इसकुलमे, विभिन्न गोष्ठी सबमे कुलमान घिसिंग सन सन व्यक्तित्वके उदाहरण दै छै कि एहन एहन व्यक्ति अगर देशमे विभिन्न सेक्टरमे होइ तऽ ई राष्ट्र बहुत अगाडि जाता आओर कुलमान घिसिंग सन व्यक्तिके पुनः एहि पदमे बहाल करऽ आओर एहि जनताके सेवा करऽ। सरकारके एहन डेगसँ जनता सब आ सरकारके सम्बन्धमे केहन प्रभाव पड़लै? देखियौ, सरकार चयन केने छी जनता, ठीक छै, बहुत आशा अपेक्षा सपना सब बाँटि कऽ ई जनता ओहि व्यक्तिके चुनिकऽ ओहिठाम पठेने छै जे मुलुकके लेल, एक जनताके लेल हितके काज करतै, नहि कि व्यक्तिगत हितके लाभ करतै। आओर जन सरकारके जे कदम छै कुलमान घिसिंग भाइके अन्य जतेक गतिविधि सब करि रहल छै, हमरा नहि बुझाइए आब जनता हुनका सबके पुनः मौका देता। आओर इमीडिएट अभी तऽ एजुकेटेड जनता भऽ गेल छै, इमीडिएट बदलावके प्रस्ताव रखता, जुलूससँ होइ, बातसँ होइ, सहजतासँ होइ, जाहि ढङ्गसँ होइ, जनता आक्रोशित दिन प्रतिदिन बढ़िते चलि जायत। आओर ओहिसँ बहुत दुखी छै जनता सब जे अपना नेताके चुनने छै। भऽ सकै स्थानीय नेताके ओ हाथ नहि रहै, ओहिसँ उपरका तहके नेता ओ गलत कयने है, मगर बदनाम तऽ ऊपरसँ नीचा हर लीडर भऽ रहल छै। ताहि लेल एहिके स्थानीय लीडर सबसँ हमर आग्रह है कि पहल कऽ कऽ राष्ट्रके हितके जे काज होइ ओहिमे सहयोग पुरियाउ। कैला नहि ओकर स्वयं पार्टीके होइ, ओहि पार्टीमे आवाज उठाबऽ पड़लै, ओहि पार्टीमे राष्ट्र हितके बात राखऽ पड़लै आओर ताहिके बाद मात्र जनता शान्त होता आओर आगामी दिनमे पुनः चयन कऽ कऽ हुनका सबके मौका देता। नहि तऽ परिवर्तन संसारके नियम है आओर ओ परिवर्तन एहि गतिविधिसँ आबऽवला 2084मे बहुत नजदीक देख रहल छी। नया चेहरा, नया आयाम, एहि राष्ट्रके हितके जे खटता, जे करता, हुनका ओ जगह देता। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेलै राम अरोधन साह वैद्य। एखन कुलमान घिसिंगके लऽ कऽ बहुत बेसी चर्चा चलि रहल छै, हुनका हटा देल गेल छै बिना कोनो कारणके, तऽ की कहऽ चाहबै ओहि विषयमे? आब हुनका बारेमे ई सुनै छियै कि कोनो थापाके नाम सुनै छियै, हुनकर साला लगतै रिलेशनमे, ओहि दुआरे। आ ओहिमे की कमीशनके खेल हइ, देले होतै 2 4 10 20 50 करोड़, ओहि हिसाबसँ ओ लेलकै, कऽ देलकै। मतलब सरकार एहिठमन गलत छै? हँ, गलत छै। अच्छा, बहुतो आदमी सब कहि रहल छथिन कि कुलमान घिसिंगके हटेनाइ एकटा अपराधे भेलै, आ बिना कारण केकरो हटा रहल छै तऽ ओ तऽ अपराधे भेलै। तऽ ई कानून जे लगै छै से तऽ सरकारो पर लगतै ने? देखियौ, जे बनबही तकरा आम पब्लिकमे ई हइ जे मान्यता कि कानून बनाबैवलाके कानून नहि लगै छै, ओ कुछो भी कऽ सकै हइ। कैलाकि तऽ एहिमे सबसँ पैसाके चल खेल हइ। आ ई सरकार जे हइ जे भ्रष्टाचारी बिचौलिया दलालके हइ, आओर कुछो नहि। अच्छा, तऽ कुलमान घिसिंगके आबऽसँ पहिनेमे देशके अवस्था केहन छलै विद्युते सम्बन्धी? विद्युतके सम्बन्ध यानी बहुत बढ़िआँ ओकर परिस्थिति रहलै। विद्युतके आपूर्तिमे जनमानसमे कुलमान घिसिंगके बढ़िआँ नाम छै। मतलब देशमे जे लोक सब कहै छथिन हुनका अयलाके बाद मध्य प्रदेश सङ्गे सङ्गे विभिन्न गाँव सबमे सेहो विद्युतीयके समस्या सब समाधान भेलै? हँ, नियमित छै, नियमित छै, यानी ओकर जे संचालन हइ, व्यवस्थापन हइ, से नियमित हइ। आब यदि निर्देशक कार्यकारी ओहन नहि भेलखिन हुनका सनके, जे अखन नवका पदमे नियुक्ति भेलखिन हँ, तऽ केहन समस्या देखल जेतै? आब ओकर योग्यता पर निर्भर पड़ै छै कि कते सक्षम है ताहि पर। अच्छा, तऽ ई सरकारके जे ई डेग छलैए, बिना कारण हटायल गेलै, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? यानी जनतामे, आम नागरिकमे आक्रोश है कि ई पैसाके चल खेल पैना केलकै, से बात। अच्छा, तऽ आब तऽ हुनकर समयो बाँकी छलै, किछु 4-5 महीना जते बाँकी छलै रिटायर्ड होबैमे, ओहिसँ पहिले हटा देल गेलै, तऽ हुनका न्याय दियाबऽके लेल जनता सब की प्रयास कऽ सकैए? आब ओहिके लेल तऽ आब अदालत ओकरा जाय पड़तै, जनताके सपोर्ट है।